वेटिंगमे छी एखन ज्यादासँ ज्यादा आदमी ज्वाइन करू। यूट्यूब लाइव रवि कहने रहियै करबाक छै तऽ एखन स्टार्ट केलियै। बढ़िया। की इतनी बहुत आदमी वो ठीक कर जोड़ दे लेटर এটা এটা রাইট লাইন নিকলে ले उते उते ले बुझ गेलियै लगले से तुरंत जाम कर दिया सर में पागल कोई मन कर। की हाल चाल छै? बहुत स्मार्ट लागै छी। बढ़िआँ छै, अपन कहियौ। आओर आवाज आबि रहल अइ कि नहि से अहाँ सब कमेंटमे बतायब। आओर ज्यादासँ ज्यादा ई आदमी शेयर करू। आओर कहलियै रविके दिन छै आओर सब गोटासँ बातचीत कयल जाय तऽ लाइव आबै बारेमे सोचने छलहुँ हेँ। टाइमिंग पहिले कम छलै, एके बजेके टाइमिंग छलै, लेकिन आब जे छै से अहाँके किछु कारणसँ लेट भऽ गेलै तऽ 3 बजेके करीब हम सोचलियै नहि लाइव आबि जाय। आओर अहाँसभ अपन जे कोनो क्वेश्चन या कोनो अहाँ सबके जे प्रकारक वीडियोके रिलेटेड कोनो क्वेश्चन या हमरा रिलेटेड क्वेश्चन हुए तऽ ओ अहाँसँ पूछि सकै छी। ओहिके जवाब दैके लेल हम एखन अहाँ सबके तैयार छी। आओर धीरे धीरे आदमी सब जुड़ि रहल छथि। प्रयास रहतै बेसीसँ बेसी आदमी जुड़ी आओर सबसँ हम बातचीत कऽ सकी, किएकि लाइव आबैके मेन मोटिव वएह छै जे सबसँ बातचीत करी। रवि दिन छलैए, कहलियै जे की होइ छै अहाँके गाम घरमे तऽ रविवला जे रहै छै अहाँके सिचुएशन तऽ कमे आदमी रहल। रवि आ सोम मङ्गल सब आबै रहै छै गाम घरके आदमीके लेल, लेकिन शहर सबके आदमी सबके जे छै से अहाँके शनि रविके कनि विशेष छुट्टी रहै छै। तऽ कहलियै रवि दिनके जे अगर लाइव करी तऽ गामो घरके आदमी सब देखथिन आ बाहरोके आदमी सब देखथिन। तऽ ओहि कारणसँ लाइव एनाइ आबैके बारेमे सोचलहुँ। अखनो वेटिंगमे छी जे केओ जे जे आदमी केओ जिनका लग ककरो लग जाइत हुए नोटिफिकेशन, जुड़ैके प्रयास करू जल्दीसँ जल्दी, किएकि लाइव चलबैके एकमात्र जे कारण छै से छै अहाँके अहाँ सबसँ जुड़ैके, तऽ उएह कारणसँ ई लाइव आयल छियै। आओर जे आदमी अपन जुड़ै छी से अपन कमेंट कऽ कऽ जरूर बतायब आओर बातचीत हेतै बाद बाकी। एहिके बाद जे छै से जस्ट इंस्टाग्राम पर सेहो लाइव जेबाक छै, तऽ इंस्टाग्राम पर सेहो लाइव रहतै आओर ओहिके बाद फेसबुक पर लाइव सेहो हेतै। तऽ यूट्यूब हमर फर्स्ट प्रायोरिटी रहैए, ताहि कारणसँ कहलियै यूट्यूब पर जे छै से पहिले अहाँ सबके लाइव आबि जाय आओर अहाँ सबसँ बातचीत करी। आओर अहाँ सबके जे कोनो क्वेश्चन हुए यूट्यूबसँ रिलेटेड आओर हमर ब्लॉगसँ रिलेटेड या कोनो प्रकारक अहाँ सबके अगर वीडियो चाही तऽ जरूर कमेंट कऽ कऽ बतायब। आओर प्रयास रहतै जे अहाँ सबके ज्यादासँ ज्यादा हम ई क्वेश्चनके जवाब दऽ पाबी आओर जे अहाँ सबके आस रहतै ओ पूरा करैके लेल तत्पर रही। फिलहाल जे सब देख रहल छी सबके बहुत बहुत धन्यवाद। आओर आदमी जुड़ैके आस छै। हम एखन आओर किछु देर एहिमे लाइव रहब आओर प्रयास रहतै जे ज्यादासँ ज्यादा आदमी जुड़थि। आ जे आदमी एतऽ नहि जुड़ि पायब तिनका सबके जे छै से अहाँ सबके बता दी जे बादोमे हमर ई लाइव वीडियो देखबै तऽ ई जे छै से अहाँके अपन ब्लॉगसँ अगर अहाँ इंस्टाग्रामपर जेबै तऽ ओतहु अहाँके अपन ब्लॉगके I D भेटत। तऽ अपन ब्लॉगवला जे I D भेटतै ओहिपर जाकऽ अहाँसब बातचीत कऽ सकै छी। एहिके जस्ट बाद ओतऽ ओकर लाइव चालू करबै तऽ ओतौ अहाँ सबसँ बातचीत भऽ सकैए। बाद बाँकी जे आदमी एखन यूट्यूबपर मतलब की होइ छै अहाँके जे बहुतके आदमी छथिन जे इंस्टाग्राम या फेसबुकसँ दूर रहै छथिन तऽ हुनका सबके लेल जे छै से अहाँके यूट्यूबपर लाइव एनाइ जरूरी रहै छै। तऽ सब प्रकारक आदमी छथिन आ सब प्रकारक लोकके लेल हमरा काज छै जे सबके साथ जुड़ि सकी, ताहि कारणसँ यूट्यूबपर लाइव एलियै जे इंस्टापर जे छै से सब आदमी नहि भऽ पाबै छै। हँ, एक नम्बर। अपन कहियौ, केहन रहलै यात्रा मधुबनीके? जादा से जादा आदमी जे सब जुड़ि रहल छी, कमेंट जरूर करब। बातचीत करैके लेल मेन लाइव छै, तऽ कमेंट करबै तहने ने बातचीत हेतै, नहि तऽ बातचीत केना हेतै? मोह मोह भऽ गेलै यात्रा, मोह मोह तऽ यात्रा हेबाके छलैए। एहन आब दुपहरिया आबि गेल छै अहाँके, गर्मीके समय छै भयङ्करवला, आ ई एहन प्रचण्ड गर्मीमे जे छै से अहाँके आदमी जे छै से रौदामे निकलैए तऽ मारल जाइए। तऽ ओहि सब टाइममे जे छै से कनि कनि इन्टरटेनमेन्ट भेटैत रहबाक चाही आ बातोचीत होइत रहबाक चाही। ताहि कारणसँ एलहुँ हेँ लाइव, जे कनि बातचीत हमहूँ करब, अहूँ सब बातचीत करबै। बाद बाँकी कमेन्ट करियौ तहने बातचीत हेतै, नहि तऽ देखैत रहि जाउ अहूँ सब। जीतू भाइजीके लाइवमे एलहुँ, जीतू गेलथि, आयल छलथि हे, 10 मिनट पहिले गेलथि। हुनका लाज होइ छनि कैमरा लग। हँ, लाइव आओर जते आदमी देख रहल छी आ जे सब ई ब्लॉगके, एहि लाइवके जे बादमे देखब, तिनको सबके कहब जे जरूर अपन ब्लॉगके जे पेज छै इंस्टाग्राम पर, ओकरा जाकऽ फॉलो करबै, किएकि बहुत सारा जे रील्स रहै छै आओर बहुत सारा जानकारी रहै छै, ओ इंस्टाग्राम पर शेयर होइ छै, छोट छोट चीज। यूट्यूब मेनली हम लॉन्ग टर्म वीडियोके लेल रखने छियै आओर किछु शॉर्ट्स सेहो अपलोड होइत रहै छै, लेकिन लेकिन अपन जे छै से अहाँके मेन मेन बहुत जे शॉर्ट वीडियो होइए, रील्स सब होइए, से इन्जॉय करैके लेल अहाँके इंस्टाग्रामपर भेटत। आओर आब जे छै से अहाँके किछु दिनसँ जे छै से हम पछिला मतलब 4-5 दिनसँ मिनी ब्लॉग सेहो स्टार्ट केलहुँ हेँ। तऽ मिनी ब्लॉग जे स्टार्ट केलियै तऽ अहाँ सबके मिनी ब्लॉग केहन लागैए? ई मिनी ब्लॉगके स्टार्ट मतलब कंटिन्यू करियै कि नहि करियै, ताहि बारेमे अहाँ सब अपन राय जरूर देबै। हँ, मिनी ब्लॉग जे छै से स्टार्ट केलियै आओर किछु जे छै से हम अपना तरफसँ प्रयास करै छी जे स्क्रिप्ट लिखि कऽ जे बढ़िआँसँ बढ़िआँ मिथिलाके जे अपन सबके कल्चर अइ, ओहिपर वीडियो बनायल जाय। तऽ ओहि प्रकारक 2-3 टा वीडियो सेहो भेटलैए इंस्टाग्रामपर, अहाँ सब जाकऽ देख सकै छियै आओर ओकरा बहुत प्यार देलखिन हेँ। 1-2 टा वीडियो 5000, 6000 आदमी प्लस देखलथि हेँ। तऽ एतेक छोट छिन चैनलके लेल 5-6 हजार आदमी छै से बहुत पैघ बात होइ छै। तऽ अहाँ सब जे छै से जरूर बतायब जे ओ सब वीडियो केहन लागैए। तऽ कारण ई छै जे हम हरदम एकटा प्लस पॉइंट करऽ चाहैत रहै छी, जे मतलब ई नहि जे आदमीके बोरिंग फील होइ। जे देखियौ, नॉर्मली जे छै अगर अहाँ सोचियौ तऽ एक्टिंग केनाइ एकटा गाना पर या किछु केनाइ आसान सा बात छै, लेकिन आदमीके जे ऑडियंस अगर ओतेक जुड़ल छै तऽ ओकरा अटेंशन देबऽ पड़ै छै। तऽ अटेंशन दैके लेल हम प्रयास केलियै जे नहि, मिनी ब्लॉग एकटा चाही, जाहिसँ आदमीके आइ काल्हि बहुत ज्यादा अट्रैक्शन भेटै छनि, नीक लागै छनि आओर डेली जुड़ल रहै छथिन, किएकि ईसब ब्लॉग जे छै से मिथिलामे हमरा सबके डेली नहि भऽ पाबै छै आओर मिनी ब्लॉग जे छै से डेली केनाइ ज्यादा सम्भव छै। तऽ मिनी ब्लॉग अहाँ सबके डेली दैत रहब, बीच बीचमे लॉन्ग ब्लॉग सेहो चलैत रहतै। आओर रहलै एकटा कॉमिकवला, तऽ कॉमिकवला जे कहलहुँ अहाँके स्क्रिप्ट लिखिकऽ ओ काज करिते छी। तऽ मिनी ब्लॉग कंटिन्यू रहतै। अहाँ सब अगर जेना कहि रहल छी नीक लागैए, जरूर एनाहे कंटिन्यू रहबे करतै। आओर अगर अहाँ सबके कोनो प्रकारक वीडियो चाही तऽ जरूर कमेंट कऽ कऽ बतायब। आ जे आदमी एतऽ नहि जुड़ि पेलहुँ हेँ या नहि जुड़ि पायब, तिनका सबसँ कहबनि जे एहिके बाद जस्ट बाद इंस्टाग्रामपर हमर लाइव हैत, तऽ इंस्टाग्रामपर जाकऽ हमर लाइवके देखू आओर ओतऽ जुड़ि कऽ ओतऽके जे आदमी सब छथि, किछु आदमी छथि जे इंस्टाग्रामपर मेनली छथि, तऽ हुनका सबके साथ बात कऽ सकै छी। तऽ मेनली इएह रीजन छै। हँ, मिनी ब्लॉग कंटिन्यू रहतै आओर कॉमिको वाला रहत आ मिनी ब्लॉग सेहो रहत, जे अहाँ सबके डिमांड छै ओहिपर। तैयो मेहनत छै तऽ फेर पब्लिक जे छै से जुड़ै छथिन, तऽ ओ आदमी जे छै से आदमीके मेहनत अपने आप भऽ जाइ छै। बात बराबर रहै छै एक्टिंग केनाइ, मिनी ब्लॉग आर ई सबटा। आओर हमरा लेल बुझायल जे नहि मिनी ब्लॉग जे छै से हरदम जोड़िकऽ अहाँ सबके राखी दुआरे डेली लाइफ सब इंटरेस्टेड रहै छै आओर एहिमे कोनो लाज नहि जे डेली लाइफमे अहाँ जे डेली रईसिएवला जीवन देखबियौ कोनो भी जीवन देखा सकै छी जे अहाँके साधारण जीवन एकटा व्यतीत करै छी तऽ हमरो वएह शेयर करैके रहै छै इच्छा आ डांस कऽ कऽ वीडियो डालू ने डांस महाराज हमरा बुते कयले नहि यऽ डांस अगर हम सीख लेलहुँ तहन तऽ जरूर कऽ कऽ देखायब लेकिन डांस कयले नहि यऽ हम जे अगर डांस करब तऽ जेहो 10 टा आदमी सब्सक्राइब कयने छथि ओहो चैनलके अनसब्सक्राइब कऽ कऽ भागि जेता। ताहि दुआरे डांसवला वीडियो नहि डालै छी, कारण सएह छै। देशी डांस, देशी डांसमे तऽ अहूँके रहऽ पड़त। आब देशी डांसके लेल पता हइ ने कोन गाना चाही? भोजपुरी गाना। आ हमर कंटेंटमे जे छै से भोजपुरी नहिएके बराबर रहै छै, नाम मात्र। कनि मनि एक्टिंग कऽ देलहुँ से कऽ देलहुँ बहुत बड़का, लेकिन देशी डांसके दुआरे हम बाहरे राखै छियै। की हाल चाल? बढ़िआँ बढ़िआँ छै सौरभ भाइ, अपन कहियौ। हँ, अहाँके रहहे पड़त, इहो बात छै, रहनाइ तऽ जरूरिए छै। तऽ डांसवला वीडियोके जे छै से अहाँ सब डिमांड जे करै छियै तऽ ओकर जे छै से एहन डालबै जे कमसँ कम नीको लागै ने यौ। ताहि हिसाब ताहि दुआरे जे छै से कनि ओकरा ब्रेक डाउन कऽ कऽ रखने छियै। ताहि दुआरे एखन अहाँ सब फिलहाल जे छै से मिनी ब्लॉगके आओर कॉमिकवला वीडियोके एन्जॉय लिअ, लॉन्ग वीडियो आबैत रहतै। मालिक क्या हाल चाल? एक नम्बर हाल चाल, ठीक छै। ताहि दुआरे एखन लाइव वीडियोमे छी महाराज। हाल चाल अगर नहि रहितै ठीक तहन हम रहितहुँ पड़ल। अपन ग्रुप वाला के साथ लाइव हो? कोन ग्रुपमे? इंस्टाग्राम, फेसबुक, कोन लाइव है से कहबै तहन ने। गुलाब जैसन खिलल बारू, ओ वाला सॉन्ग पर आउ। गुलाब जैसन खिलल बारू, अहीँके लीड रोल वाला डांस करऽ पड़त प्रिंस भाई, गुलाब जैसन खिलल बारू पर। सौरभ, हम लोग तो ब्लॉग बनाते हैं भैया, डांस कहाँ से करेंगे? सही बात छै, ब्लॉग बनबै छी, डांस जे करऽ लागब तऽ भऽ गेलै हमरा सबके। ओहो जे छै हाथ उठैया, ओहो हाथ नहि उठत 2 दिनके बाद। ब्लॉगिंग ठीकसँ पहिले करऽ दिअ हमरा सबके। आओर जते आदमी जुड़ल छी सबके कहि रहल छी एक बेर फेरसँ प्रणाम अछि आओर एनाहे अहाँ सब साथ दैत रहियौ। आओर जे वीडियो सब शेयर होइ छै यूट्यूबपर या कतहु भी, तऽ प्रयास करियौ जे अहाँ सबके जे फ्रेंड सर्कल अइ, पाँच सातटा मैथिली मिथिला जे बुझै छथि, हुनका साथ शेयर करैके आओर आगाँ बढ़बैके। बाद बाँकी जे छै से हम अपना तरफसँ जे वीडियो अहाँ सबके डिमांड रहतै ओ जरूर रहतै। आओर जे जे आदमी एतऽ छी आओर हुनका सबके अगर व्हाट्सएप ग्रुप हमर सेहो, व्हाट्सएप ग्रुप सेहो छै चैनलके, ओहिठाम की होइ छै जे कोनो वीडियो अपलोड होइ छै, अगर अहाँ सबके नहि पहुँचैत हैत तऽ ओतऽ जे छै से हम जाकऽ ओकरा नोटिफाइड कऽ दै छियै ओहि व्हाट्सएप ग्रुपमे, तऽ ओ जे छै से अहाँके सबके आसानीसँ भेट जायत। वीडियोमे जे ग्रुप रहै छै ओकरा यूट्यूब पर जे छै से भाइ साहेब ग्रुप नहि हेतै। अहाँ जे छै से इंस्टाग्राम पर आउ आ इंस्टाग्राम पर रिक्वेस्ट भेजू आ ओतऽ जाकऽ जे छै से हम एक्सेप्ट करै छी आ ओहिके बाद जे छै से ग्रुप वीडियो कॉल चलतै, ठीक छै ने? तऽ जे जे आदमी एखन यूट्यूबपर देख रहल छी, बहुत बढ़िआँ छै। आ जे जे आदमी यूट्यूबपर नहि छथिन तऽ हुनका सबके लेल इंस्टाग्राम, आ जे सब इंस्टाग्राम पर छथिन हुनका सबके लेल यूट्यूब, तऽ दुनू प्लेटफॉर्म पर जे छै से लाइव आबि जेबै तऽ मतलब सब ऑडियंस कवर भऽ जेथिन। ताहि कारणसँ जे छै से एखन हम 15 मिनटसँ लाइव छी। आ रविके दिनमे जे छै से सब चिल कऽ रहल छी कि नहि, सब ठीक छी कि नहि, सेहो अहाँ सब अपनो हालचाल कहियौ। हमर हालचाल पूरा ठीक छै। आओर बाद बाकी लाइफ बढ़िआँ रहलै। चिल केलहुँ ने, ठीके छै। तऽ लाइव वीडियोमे जे सब एलहुँ हेँ तिनका सबके धन्यवाद फेरसँ कहब। आओर आब जे छै से जस्ट 5 मिनटके अन्दर जे छै से इंस्टाग्राम पर लाइव चालू हेतै, तऽ इंस्टाग्राम वाला लाइव पर जरूर आयब जे सब नहि आबि पेलहुँ से सब। अहाँ बेलनौतीमे जाउ प्रिंस जी, अहाँके जे छै से चैती दुर्गावला बेलनौतीमे अछि जेबाक। बियाह कहिया करै छी से कहू? बियाह एखन बड्ड दिन छै। बियाहके लेल एखन अहाँके कमसँ कम एतेक दिन रुकू, 5 साल। बियाहके एखन छोड़ि दियौ। बियाह दान कऽ कऽ की फायदा ओहो यूट्यूबपर जे वीडियो भेटैए सेहो पता चलत कि कनिआँ अयलथि तऽ वीडियोए नहि बनबऽ देलथि। ओहो जे कमसँ कम मनोरञ्जन करै छी ओहो रुकि जायत। ताहि दुआरे जे छै से पहिले एम्हरे जे लागल छी उएहमे लागल रहऽ दियौ। बियाह दान तऽ होइते रहै छै। आँसू अहाँके बराती लऽ जेता टेंशन नहि लिअ। सही बात छै, आँसूके बरियाती जरूर लऽ जेबै। आँसू टेंशन नहि लिअ, अहाँके बरियाती जरूर लऽ जायब। टेंशन लैके काज नहि छै की। बाद बाकी लाइफ बढ़िआँ रहलै। विदा लै छी आओर आशा रहतै जे अहाँ सबके लाइव वीडियो जे छै से नीक लागल हैत। कार्डवला भार प्रिंसके दऽ देलियनि हेँ। आ बियाह दान बादमे होइते रहतै, तऽ अहाँसभ जे छै से ई लाइव वीडियोके एन्जॉय करू। आओर बाद बाकी जे आदमी एलहुँ से इंस्टाग्रामपर आउ। ताबतके लेल टाटा, धन्यवाद, बाय, नमस्कार।